एतेक कोन सरकार, आइ तक कोइ भी सरकार एलै, जतेक भी विकास भेलै, आइ तक एकर अठनियोमे नहि केलकै। आब एहिसँ बढ़िके विकास के करतै? पढ़ाइमे पैसा तऽ सरकार दैए रहल छै, कपड़ा दैए रहल छै, पैसा भी दए रहल छै, खाना भी दए रहल छै, रोड पेड़ा गिरै छै ओहिमे भी पैसा दए रहल छै। आब कोन चीजके दिक्कत? किसानके पैसा दए रहल छै, वृद्धा पेंशन पैसा दए रहल छै सरकार। आब एहिसँ ज्यादे कोन सरकार करतै? अपना एहिठुनका जे धियापुता सब छै तकरा नौकरी बिहारमे नहि भेट रहल छै, मिथिलामे नहि भेट रहल छै। अगले बगलेमे जे छै से चीनी मिल छलै, सहरसामे छलैए, पूर्णियामे रहै, मधुबनी दरभंगामे रहै, सबटा कल कारखाना बन्द भऽ गेलै। बन्द तऽ भेलै लालू यादवके समयमे, लेकिन नीतीशो कुमार तऽ शुरू नहि केलनि ने, तऽ ताहिके लेल अहाँके नहि लगैए जे नीतीश कुमार जिम्मेदार छथि? देखियौ, हमरा सब एखन बिहार विधानसभा चुनावसँ सम्बन्धित खबरिके लेल जगह जगह जा रहल छी और मिथिलाके समस्त जिलामे हमरा सब घुमबाक कोशिश कऽ रहल छी और एठुनका जे मतदाता सब छथि तिनकर मोनक बात जनबाक, हुनकर टोह लेबाक जे छै से हमरा सब कोशिश कऽ रहल छी। और ताशवला जे परम्परा छै, जाहिठाम 10 गोटा रहैत छथि, दुपहरियामे गाँव समाजके बात होइ छै, तरह तरहके बात होइ छै। और राजनीति जहाँ तक छै तऽ अपना ओहिठाम तऽ राजनीति आ क्रिकेट जे छै से ई सब गोटा एहिके एक्सपर्ट छथि। सुपौल जिलाके छातापुर विधानसभामे हमरा सब छी, छातापुरमे छी एखन। और एहिठामसँ जे अगर बात करी तऽ नीरज बबलू जे छै से एखन PhD मंत्री छथि, एहिठामसँ भारतीय जनता पार्टीके विधायक छथि। और दोसर दिससँ जे छै से सम्भावित रूपसँ ई इलाकामे देखै छियै जे बहुत रास पोस्टर संजीव मिश्रके से एहिठाम लागल छनि। ओहिके बाद एकटा और दावेदारी हमरा सबके भेट रहल अइ जे राजीव मिश्र एहिठामसँ सेहो अपन भारतीय जनता पार्टीसँ दावेदारी दऽ रहल छथिन। करीब 100 दिन बाँचल छै चुनावमे और चुनाव सरगर्मी जे छै से तेज हेबे करतै। एहिठुनका जे लोकसब छथि, जे मतदाता सब छथि, तिनका सबसँ बात करी। की शुभ नाम भेलै अपने? ब्रह्मदेव बहरदार। तऽ 5 साल जे अहाँके विधायक जीके, एखन तऽ मंत्री जी सेहो छथि, हुनकर जे कार्यकाल रहलनि हेँ तकरा कोन हिसाबसँ देख रहल छियै? 5 सालमे जे नीरज बबलू काज केलनि हेँ? अच्छा छै, अच्छा काज। नीतीश कुमारके पुनः जे छै से अहाँ सब एक बेर अवसर देबऽ चाहै छियनि या फेर तेजस्वी तैयारी कऽ रहल छथि जे बिहारके सत्ता हमरा भेटय, हम एहिठाम काज करऽ चाहै छी? देखियौ, एहि बार भी जे छै ने हमरा सबके छै जे नीतीशेके रखी, विकासमे कोइ तरहके दिक्कत नहि छै। आओर एना तऽ मनगढ़ंत कोइ कुछ बोलै छै जहाँ तहाँ, लेकिन हम अपन जे स्थिति देखै छियै अच्छा वोट हेतै ओकर। अहाँ सब तऽ वृद्धावस्था पेंशन अहाँ सबके भेट रहल अइ? हाँ, भेट रहल छै बहुतके, लेकिन अभी हम अपना वृद्धा पेंशनमे नहि अप्लाई केलियै यऽ, दोनो व्यक्ति करि लेबै। एकटा चीज कहू गोसाई, जे 400 टाका वृद्धा पेंशन भेटै छलै, आब 1100 टाका कऽ देल गेलैए, तऽ ई लगैए सरकारके एहिसँ किछु फायदा भेटतै? 400सँ जे 1100 कयल गेलैए वृद्धा पेंशन, जिनका सबके पहिले 400 भेटै छलनि आब 1100 भेट रहल छनि, तऽ एहिसँ सरकारके कोनो फायदा किछु? ई तऽ 1100 केलकै, लोक तऽ पहिले 400के लाभ लै रहै। आब लोग जगह जगह से आवाज मिलै छै जे एहि बार ई महीना या दोसरी महीना से 1100 बोलै छै। शुरू भऽ गेलै, 1100 शुरू भऽ गेलै, भेटनाइ शुरू भऽ गेलै। लेकिन ई नहियो मिलती है तऽ वोट एहिठाम जतऽ बात कए रहल छियै एहिठाम ओकर 90 80 85 के परसेंटके हिसाबसँ ओकर वोट हेबे करतै। परसूसँ बिजली 125 यूनिट फ्री भेलै, ई पता अइ जे अगिला महीनासँ जे अहाँ सबके बिजली? अच्छा, मालूम है। रमेश मुखिया बोललै रहए जे 125 माने यूनिट फ्री कए देल गेलै सरकारके तरफ। एहिसँ फर्क पड़तै? खुशहाल बनै छै, बहुत खुशहाल छै। एतेक कोन सरकार, आइ तक कोइ भी सरकार एलै, जतेक भी विकास भेलै, आइ तक एकर अठनियोमे नहि केलकै। आब एहिसँ बढ़िके विकास के करतै? पढ़ाइमे पैसा तऽ सरकार दैए रहल छै, कपड़ा दैए रहल छै, पैसा भी दए रहल छै, खाना भी दए रहल छै, रोड पेड़ा गिरै छै ओहिमे भी पैसा दए रहल छै। आब कोन चीजके दिक्कत? किसानके पैसा दए रहल छै, वृद्धा पेंशन पैसा दए रहल छै। सरकार आब एहिसँ ज्यादे कोन सरकार करतै? अच्छा, अपना एहिठुनका जे धियापुता सब छै तकरा नौकरी बिहारमे नहि भेट रहल छै, मिथिलामे नहि भेट रहल छै। अगले बगलेमे जे छै से चीनी मिल छलै, सहरसामे छलैए, पूर्णियामे रहै, मधुबनी दरभंगामे रहै, सबटा कल कारखाना बन्द भऽ गेलै। बन्द तऽ भेलै लालू यादवके समयमे, लेकिन नीतीशो कुमार तऽ शुरू नहि केलनि ने, तऽ ताहिके लेल अहाँके नहि लगैए जे नीतीश कुमार जिम्मेदार छथि? देखियौ, अगर पढ़ाइ लिखाइके जहाँ तक बात छै तऽ जे अपन एजुकेशनके मुताबिक जे पढ़ि लेलकै तऽ नौकरी तऽ कम्पटिशनमे ओ कतहु ने कतहु लेबे टा करतै। सरकार तऽ जे अपना क्षमता छै ओहि मुताबिक चलि रहल छै, आगाड़ी आब जे होइ ओहिसँ फर्क नहि पड़ैवला है। सरकारके काजसँ अहाँ सब प्रसन्न छी? हाँ, पसन्द छी। हमहीँ टा नहि, बहुत कहलहुँ।